सार हमरा तऽ माय गे, कते निमन हमर गाँव है से तऽ हबे करे। हमरा तऽ एहि बेरी जयबै नहि हे, एक महीना रहबै, घुमबै फिरबै खेत बन सब। हाँ, एक साल रह जी, एक महीना कैला? एक दू साल रह जी आते। तऽ ओते दिन पहिले तऽ ओतबो दिन नहि रहबै। एगो बात कहू एनियौ ने। कथी? हमरा गाँव में ना बड़ निमन निमन ठाम सब है घूमऽ वाला। ए, तोरा गाँव में तो झरना हो, तोरा गाँव में पहाड़ हो। ये उ सब तऽ पहाड़ में रहे है ना, अहाँ तऽ तराई में गाँव में आयल छी, तऽ उ सब कतऽ से रहतै? तऽ कैला ओते बड़ाई छिल के रे छे? सोझ भऽ के चल ना। रास्ता में हम थाकि गेली चले चले, तखनी तऽ तोरा टांग नहीं उठे छलू। आब हम गे। ए देखलू, एगो बात हमर सुन लू। अहाँ जेना हमरा जोरे घरे बर्ताव करै छी, जेना बजै छी, तेना हमरा घरे नहि बाजब। हम गोर लगै छी अहाँके। गोरे लाग करो, नहीं तो हमर माथा जे गरम भेलो हाँ। तो थुथना तोड़बो हम एही ससुराइरो में। चौबीसों घंटा हमरा जोरे रहे, हर हर खट खट करे पर। धऽ दी एक धल। देखी ना, लोग सब देख देख कऽ सोच बा। तऽ कनिये निमन से रहब के घरे, कनिको जोर से नहीं बाजब, कनि सज्जन। तऽ ले ले, हम एही से घुमि जाइ छी। नहीं नहीं, चलो चलो ना, चलो। घुमे जेबो सार, हम घुमे जेबो। चलू ना, घुमे जेबे करै छी। तोरी गाँव आबै छी कि नहि आबै छी? ए भैया, गोर लगै छै भैया। खुशी रह। ए हाथ ना करी। गोर लगै छी भैया। बात तेरी के सामानो यहाँ फोड़ दियौ यौ, मेहमान फोड़ दियौ। भैया, जेना बुझाइ एहिमे बुकनी ए उजाला प्रवाली हे, हमर आना मेहमान सब आलै। ये मां ये लवली बुआ आला। बाप रे। बाल निक रह, निक रह। भौजी, गोर छुए छी। ए निके रहो, दूरा पर रखने जाओ ना बुआ, चल चल। ये तो अभी तो आबे कली तो एकरा चल भैया, चल। भैया, घर। चल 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 चल। तोरे बा ई सार बेच दा के बेचते रह गेलै सब दिन। सार एकरे अले एते दूर से बोई के गेट पर हमरा पकड़ा देलकै। देखिए सार गे में है कथी। ए गे, ढील तऽ नहि छौ, लेकिन केस बड़ पाकल छौ। दैया दैया गो, अपन शरीर देखने छी कनंग भेल छै सुखा के? सास पुतहु खैला नहि दै छौ से? दै छै। तैयो शरीर कनंग भेल छौ। आ उ बाजी आयल छलै तऽ बड़ नीक शरीर छलौ। दैया, आइ हम बाजार जाइ छियै ने, अहाँके लागि स्याउ, सुनतला, अनार सब कुछ आनि दै छियै, तऽ अहाँ खाउ। है जब स्याह संतोला उतार दे पसे, उतार दे। कथी भेल? अयो उतार तू। कथी भेल आगे कहै छियै? के भाषा हमरा समझे में नहीं अबैया। आ घरे घरे जाके तू घर फोड़े काम कर छी, ओकर बेटा पुतहु खाना नहीं दै छै, तू सेब संतोला आनि देबे? बुढ़िया के देखै छी केना सुखा के कना भेल छै? आ कनिक रद्दी दए देलियै तऽ फल फूल आन के कथी भए जेतै? भगवान हमरा कथी के कमी देने छियै? कथी कमी देने है? या मरिया, के कमी, एहि के कमी देने हूँ तोरा, बुझले कि नहीं? हैं? मारै छै। कैला मारै छौ तोरा? तोरा कहली वो घरे घरे केकरो नहीं जाय के, तो तू घरे घरे जाय छै के लागी? तू चल तो घर घर आ चल। अच्छा, केला कनिया के मारै छी? चुप बुढ़िया। हैं, एहि लागी तऽ हमरा घरवाली के बजा लै छी कि हमरा सेव देत, समतोला देत। आ तोरा घर में कथी उ खाना ढुकि गेल हौ कि तोर बेटा पुतोहु नहीं दै छौ खाइला? बुढ़िया पर कैला बाजै छी? थोड़ी ने उ बोला के आनने छियै, हम तऽ अपने चलि एलियै। आ बूढ़ पुरान के बेसी गाली देबी ना तऽ हम ठुनके मार देबो। गे ससुर के बेटी, एके झापर में मुखन पट्टी लाल कर देबो। दोसर के लगे तू हमरा ठुनका मारबे? चल घरे, घरे चल। जाइ छियै तऽ। आगा बढ़, आगा बढ़। ले दे, जाइ छियै। ए चल कि ना चल ले तू? जाइ छियै तऽ। बूढ़ सुन कनिया चलि एलै या तऽ कनिया पर केला बजै छियै? ये लवली, केना यहाँ बैठल छी ये? कथी भेल तऽ? कम से कम ठोको तऽ दू पूरी। ये भौजी, हमरा बुते उ ठोका ठोकी के काम नहीं होत। अहाँ बड़ फरहर छी, जाउ अपने। ये आये, केना ई माछ उठा लेलिए? कैला खाइला बनी तऽ खा लेली, तऽ कथी भऽ गेलै? ए अहूँ के लेकिन कुमार वाला लक्षण करा नहीं गेला। कम से कम दूध धऽ दियौ गैस पे, ओटा लागी खीर बनतै। हमरा बुते नहीं होत, अपना कऽ लू। अभी तक टाइम है तऽ खीर अहूँ बना सकै छी ना। आये, तऽ फिर अहाँके लेट नहीं होत जाय के? होती तऽ होत, हम काम करे थोड़े आयल छी अहाँ घरे। आइए, ससुरो में एहने कर छियै, करबो कर छियै वही हाथे, खैबो कर छियै, सास ससुर के सब जूठे खियाबै छियै। ये भौजी, वो तऽ मूर्खो नहीं छी कि हम कि सास ससुर के जुट्टा खिया देबै। हम अपना वह सब चीज निमन से करै छी, आ हम कोनो जुट्टा कऽ के नहीं लेलियै पूरी। वो तऽ अनपढ़ नहीं बुझू हमरा। हाँ ये, हमरा कोनो मालूम नहीं हबा जे केहन कऽ के खियाबैत होबै। एमहर सुनू, खाइते छी तऽ खाइते जाउ झिलना के दोकान पर आ कभी दूगो कार्टून दिए लागी। दुइए गो? हाँ ये, दुइए गो, जतबे के जरूरत है ओतबे ने कहबै। जाइ छी ने तऽ। बाप रे बाप, जहिया से जहिया आयल हमरा गाँव पर तहिया से नाक में दम कऽ के धऽ देने बा। सौतीन जइबो नहि करी कि जान गेली ससुरा में केना के बात होई गई भने बियाह शादी कऽ के मर्दबा एकरा साँठि देलकै ओही जे ओ एहन चालि ढाल रखने रहतै हमरा घर एहन चालि ढाल हमरा नहि पसन्द पड़ैत रहै। चाय लेकिन बड़ी समझ करा भैया यौ। आयो मेहमान, एगो बात कहू? की बात कहू ने भैया। अहाँ तऽ बुझै छी हमर अवस्था घर के, घर के। हाँ जी जी, बुझै छी कि बुझै छियै? बुझै छी। आ अहाँ जे दुइये दिन पर जाइए धारणा जे धऽ दै छियै तऽ कनिको नहि विचार करै छियै। देखियौ मेहमान, हम अहाँके बात नहि कहै छी, एगो सलाह सुझाव दै छी। जी जी जी। ई नीक बात बुझाइया? आ भैया बात ई छै कि आ भौजिए कहलकै कथी जे मेहमान पूरी पकबै छी तऽ लवलियोके लागी धऽ देबै आ तकर बाद साँझ होतै तऽ चलि जायब, ताहि दुआरे हम रुकि गेली, नहि तऽ हम निकलि गेल रहितियै। ए तऽ यहाँ पूरी लागी रुकि गेल छियै? हाँ, लवलिए कहलकै जे भौजी पूरी बनेबे करी है तऽ ओ धरब आ पैक करब आ सीधे घरे लऽ कऽ चलि जायब। बुझि गेली, बुझि गेली मेहमान, अहूँके बुझि गेली कि अहूँ जाइ से कते नीक आदमी छी आ कते केना केना। भैया अहाँ हमरा बात के नहि कहै छी, एहिमे हमर कोन गलती कहू तऽ अहीँके बहिनके गलती है ने। यौ मेहमान, अपना दुआरे नहि रुकल छी बुझू ने बात। अहाँ मानि लू हमरा बहिन के जे समझबी बुझबी दुइये दिन पर जे जाइ छियै एना बेचता जकाँ जे अबै छी तऽ ई अहाँके नहि बुझाइ कि मानि लू टोलो समाज के लोग हमरो जे है से दोषी है ना? भैया बात कथी, बात नहीं अहाँ बुझली। बात ई है कि अहाँके बहिन दुइये दिन पर ओतऽ झगड़ा करिया बुझली हमरा माय बाबू के, आ जब झगड़ा जे करी तऽ शांत नहि हुई तऽ हम ही दिमाग लगा लै छी कनि अलग अलग जे कऽ देबै ने तऽ कनि झगड़ा हम अहाँके सब बात बुझि गेली, बुझलियै? जाउ पूरी खाउ आ जाइ से तैयारी हो। हेतै भैया हेतै। जाउ। सार बेचता नहीं तो बाप जिंदगी में पूरी खैने नहीं है तो सार ना अथी पूरी खाए लागी। कहाँ दुनी लवली एकरा झगड़ा करिए जना एकरा घर के बारे में बुझबे न करिए। सा ढीमर कोरहा नहीं तर काम करे में तो सकबे न करिए। केहन देल के कार्टून नहीं नहीं दिया दिया जाते से हम लकाब कि ना? तऽ हम अहाँके कुछो कहै छी नहि के दे कहै छियै एना एना हमरा देखबै छी अहाँ? यही अहाँके नहि देखबै छियै। आलू धरू पूरी। अहूँ कि नहि ये? आ ये भौजी एतबे पूरी बनली या? तऽ ओते पूरी बना कऽ हम कथी करबै? नहि आटा बहुते छली अहाँ सनने। हाँ ये आब जते भेलै तते बना कऽ दै छी कि नहि? अहाँ केला हड़बड़ाइ छी? तऽ गिन गिन कऽ रखै छियै ये। ये तऽ अहाँके ससुरासँ जतबे सोरी आयत ततबे सोरी नहि हमरोसँ जतै, तऽ अहाँ केला एना हड़बड़ाइ छी? हाँ तऽ 10 सोरी आयल छलै हमरा घरेसँ तऽ 10 सोरी अहाँ देबै कि नहि? हाँ। ये ओते नहि फेकू, 2 सोरी 9टा आयल रहै। लो तऽ अहाँ कनि बेसी दऽ देबै तऽ कथी होत? लो ई अहाँके भऽ गेल आ ई आ जे आओर सूपा में है उ सब मिला के हम ओकरा कन्या के गांव पर पठा ए देब। ओते नहि हमरा लग चिकन की बनू, कोन कन्या के देबै? ये सब हमरा दूना। कन्या के भौजाई के पेट में बचाई तो ओकरा से धर नहीं दिया पड़ता? भरि देबै अहाँ जहिया दू हम कनि हमरा लग पूरा बनल ओहिमे से भाग के लगबै छियै। है तऽ यहाँ के जितने ससुर नहीं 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 सब हम लेब। हम केना करै छै ये? हम देखम भैया के कह दे मार खिया देब भौजी से बात बुझलू। ये भैया कहलकै जे एके जगह पूरी बना देबै आ नहीं आ कन्या के हम नहिरा दऽ अबै तऽ लोल पटपटबै छी। ए अहाँ के ओकरे नहिरा पठाबे के तऽ लू पूरा पठा दियौ, नहीं लेबै हम एको गो पूरी, नहीं लेबै हम कुछो नहीं लेबै। केना सनेस बारी ला कर छियै? उहो तऽ पूरिये भेलै ने, उ कोन पूरी भेलै? पूरिये भेलै तऽ ओते पूरी अहाँ कैला फाट लगबै छियै? हमरा दू ना हम लऽ जायब। तऽ एते एते पूरी अहाँ लऽ जेबै तऽ फेर हम दू बार हैरान होबै। अहाँ फेर हैरान हो, लेकिन ई हम लऽ जायब। जाउ नहीं देब हम अहाँके, अहाँके हिसाब से चलब ने तऽ चारू बाला घिना लेब। नहीं देबै। नहीं देब, जाउ तऽ राख लू। ठीक है, नहीं तू कोना तऽ एको गो पूरी नहीं छू बने नहीं छी सब अपना दिया अरे बाबा, चल के कथी कथी भेलै तोरा के? हमरा पूरी नहीं दे भौजी। पूरी नहीं देहु तोरा? गई केला ने एकरा पूरी दै छी आय दै ने एकरा पूरी। ये पूरी दै छियै लेकिन ई कहै जे कनियो वाला फाट हमरे दऽ देहो सैत के सब ये। ए से बात है। अच्छा गई उठ, हम उठ ना तऽ दा ना पूरा पूरी हमरा। एके झापड़ जे मारबो ना मुंह के पूरी बना देबो। देखै छियै घिनबै है जे घरे ए, आबि कऽ। तू ही जा सब हमर तू ही जा कनिया ओए ना पठाइए। हाँ। दोसर दिन पठा दियो ना। गे गे चुप है ना गे गे ए ना कर ए, सब एकरे दऽ दही, एकरे दऽ दही, एकरे मुंह ये ल दऽ ले। हे तऽ ये अपन सब पूरी होसत के बान्हि लो जाओ, हम नहीं जाइ। ले गे गे आ गे सुन ले सब ला दो मेहमान का दो मेहमान दूरा पर तू हमरा यो मेहमान यो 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 अपन बैग देख लियो ये निकलो। भौजी कपड़ा ला ना पहनबै। आब तऽ सब पूरी हमने भेल काल्हि के तऽ अपनैलियै ना। एकटा जे हम घर में बुझे बियाह कऽ के अयली तऽ सब राज हमरे चलत, हम ही जे करब से करब, लेकिन हमर भैया अबियो है बहिन रुसतै तऽ सबे चीज देतै। जाइ छी हम। एक्शन। बाज। कनिया चलि आयल छली तऽ कथी भेलै? बूढ़ सूढ़ छी तऽ बूढ़ सूढ़ चलि एलियै। कर। पकेला बजै छियै। हाँ, एहने बाजे के छै फेर।